कहलिए हमर से के माय और बाबूजी हम सासुर अबियै हमरा सासुर में आबि के नौकरानी नहीं बने के हम सब दिन नैहरे में रहब किया कि नैहर में मालकिनी बन के छियै तऽ हम ओतऽ नौकरा बन के हम खटैत रहै छी नौकरानी बन के 24 घंटा खाना पीना बना के सबके खुआबू आँय आ लेकिन एतऽ मालकिन बन के छियै दुनू भौजाई के खटाबै छियै की कहलकै सब दिन हमरा नैहरे में बास होता है अरे हाँ सब दिन से नैहरे में रहलियै रहै छियै और जिंदगी भरि रहबै हमरा सासुर में आबि के नौकरानी नहीं बने के ताहि दुआरे कहि दै छियै फोन राखो हाँ, सासुर में जाकर सास ससुर के नौकरी बचा सुबह शाम दोपहर खाना बना के खुआ मारबा रहन धक अरे हमरा मालकिनी बन के रह हम मालकिनी आराम से घूमि फिर लै छी न तऽ धोची हमर ननद जे रहै छै घरे तऽ भरि दिन कहतै ई काम करू ने ई काम करू ने धोची नहि तलियै हमसब घरके कथी नौकरनी छियै आ ओ रानी है से अरहत हमरा काम काज लागी आइ हमर धोची ननद गेल है बाजारे ब्यूटी पार्लर ताहिके चलते हमर आराम से घूम फिर लै छै टोपी आ चश्मा लगा कऽ हाँ पता नहीं किया ने किया आइ हमरा हाथ में बड़ा खुजली भऽ रहल छै जाकऽ दुनू भौजैया के दुइये दुइये मुक्का तऽ देबै दुइये दुइये मुक्का तकर बाद अपने मोने हमर हाथ शांत भऽ जेतै हाँ के दाई के दाई ई थोची हमर ननद चल एलै बाजार से आ एखनिए से मारे पीटे के पलान पर भाग आता से कते सुंदर लगे है छोटी बहू देखे में गे दैया गे दैया एते सुंदर ई सीरियल लगैत रहे देखे में मन करे कि देखते रहू देखते रहू ई सीरियल बाप रे बाप ये ये दीदी ये दीदी ये दीदी हे कोची रे हां हां सीरियल देखै छै तो बाबू ननद आ रहल छै ननद बाजार से आ रहल छै ननद आ रहल छै? हां के दाई, के दाई? ओ तऽ बाजार गेल छलै ने हां आब रहल छै हम घूमै छलै ना तऽ हाथ के सरियाबै छलै कहै छलै हमर हाथ बहुत चुलचुला रहलै मारबै दुनू भौजाई के एक फट गे दैया गे दैया आप की करिए आप की करिए कौन की करिए ये ये छोटकी के भेल दीदी ये छोटकी कहलो कि अपना सबके ननद कथी समझा के गेल छलै दुनू के आँय? कान पकड़ के कनैठी देबो खाड़ देबो दुनू के कान काम के डर से दुनू के दुनू दोछी भागल रहैया आँय? आइ घर के काम के करतै के करतै हम कह दै छियै कान खोल के सुन ले जब तक हम बाजार से आबै छी आबै छी तब तक घर के सारा काम काज भ जाय के चाही हाँ। मोटकी बर्तन बासन फटाफट मज लिए हां फटाफट मज लेबे हां मज लेबही ना? फटाफट हां गे छोटकी कहलियो अंगना घर से लग बथानी दूरा सबटा बाहर लिए हां हां बाहर लेबे बाहर लेबे कह दै छी भजैया अगर काम धंधा नहीं भेल रहल तो ओहि पर चुरी पकड़ के घिसिएबो हम और दुनू मिल के दाल भात भुजिया पापड़ चरौरी खाना बना ली है जब तक हम आबी अभी हमरा आबऽ से पहले सारा खाना रेडी रहे के चाही की सुनली सारा काम करबी ना अहाँ के आबे से पहिले। हमर आबे से पहले अगर ई सारा काम नहीं भेल रहलो तो बिना तेल के दुनू के मालिश करब हम बाहर का लिपियो देबे पूरा के हाँ हमरा कहले छला बर्तन बासन सबटा माइज धो के रखेला हमरा कौन छलैया अगना से लेकर दूरा तक झाड़ू मारेला आ दुनू आदमी के खाना पीना बना के रखेला आ हम करे छलै निपियो के रखबै हाय हम की करबै उ तऽ आबै है आबै के बाद तऽ बहुत बड़ा बुरा हाल हमरा साथ करतै हमरो बड़ा बुरा हाल वैसे करते पहिले जे- मार मार के मार मार के हालत खराब कर ऐसे पहले कुछ ना कुछ बहाना कर ले छी आ तो बगना करे भैया अतऽ बैसल छ की कहियो दाइ अखन दतमै नहि केलहुँ खानो नहि बनेलको सवेरे सकाल बुझ खाना पीना नहि बनल नहि खेने छ नहि अखन कहाँ हम खेलियौ गे माय के भैया हो की भेलै दाइ ई ला तो कोन छल दाइ डोरिया पेंट एगो हमरा सिया दिहे हँ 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 इएह डोरिया पेंट पन्नी में हँ किया बढ़िया पेंट हाँ तऽ बढ़िया भेलै अपन काम धाम कर लए जाइ छी ने तऽ पेन्हैमे ठीक रहै छै अच्छा भैया हँ तू कहने छल दाइ के हमरा 3 दिन के अथी बाकी छै रोज ओ पैसा नहीं देलका ओ पैसा नहि देलको तेँ तो हम नहि देलियौ अच्छा देतो तऽ आनि के दऽ दी। हम दै छियौ कि नहि दै छियौ से हाँ कह। से तऽ बुझै छी सारा। तोरो हमरा जेना तू मानै छी तैं तऽ तोरो मानै छियौ कि नहि मानै छियौ? हाँ भैया, एको रुपया तोरा रहतौ तू हमरा आनि के दऽ दै छ, हमरा पता तोरा छै। हमरो मानै छियौ तऽ खैनी लए तू दऽ दै छी, हमरा हर चीज लए दऽ दै छी तऽ एखन जा से खैनी है। ओहिमे खैनी हो? खैनी। हाँ, आ कथी कहे उ? पेंट छै। डोरिया पेंट ह आ एगो छला कहने ई गंजी लली है। हाँ। वाला एहने सेंडो सेहो गंजी ह। ठीक छै, ठीक छै। ठीक छै? हाँ। अच्छा पैसा लबिहे ने तऽ दऽ दिहा हमरा। हम तोरा दैये देबो, हम थोड़े अपना हम कनिया सबके दै छियै। देखै छी तू घर के मालिक छी, तोरा हम केना नहि मानी? हाँ, यह शांत है हमरा, यह शांत सबके दिखाबै छियै। अच्छा भैया, चलै छी अंगना। ठीक छै, ठीक छै। चलै छियै आ देखै छियै कि मुगिया दुनू की करै छै। गे माय गे, गे पूरा देह में दर्द होई है गे, गे आब नहीं बचबै गे माय गे। आ आ गे माय, गे माय, गर्दन तऽ हमरा टेरी न्यू न्यू होइबे नहि करैया। बुझे हवा मारि देलक से सीधे बुझे ठरे के ठरे है। कथी करू, दर्द से तऽ प्राण निकल रहल है, प्राण निकल रहल है हमरा। गे माय, गे माय, ई बर्तन बासन ओहिना पड़ल छै, की बात छै? अखन तक बर्तन बासन नहि मजलै हन, कहाँ गेलै भजुआ सब? जा, बर्तन बासन ओने पड़ल छै, अहाँ ओतऽ आबि कऽ पड़ल छी चौकी पर मे। गे माय गे। की भेल बड़की भौजी? बुखार से देह जरैया माय गे माय। बुखार से देह जरैया? आ माय गे, आ देह तऽ सरद या। सरद हो के तब गरम होई है, पूरा ठंडा होई के बाद गरम हो जाए है। हाँ, हाँ। ओ तो बुखार लगल छै ने? हाँ, गे माय गे, गे माय गे। अरे बाप रे बा, गर्दन बुझाइया हमरा सीधा हो गेल है, नहीं इन्नी घुमैया नहीं इन्नी घुमैया। की करू, की करू? हाँ। अच्छा एगो बात बताओ। की? डॉक्टर से देखलियै? हाँ, डॉक्टर से देखलियै। हाँ हाँ। की कहलक डॉक्टर? डॉक्टर कहलकै कि गेदै गेदै, कोन डॉक्टर के नाम लियै? हम तऽ कोनो डॉक्टर से देखेबे नहि केलियै हँ, हम तऽ नाटक करि रहल छियै। ई धोछी के हम की कहियै? की कहलक डॉक्टर? अलार्म डॉक्टर से देखलियै, अलार्म डॉक्टर से। हाँ। हलाराम हलाउद्दीन ला भेज दे हम अगर। हला हाँ, गे माय गे, गे माय गे, हमरा बजाओ नहीं जाते नहीं। अच्छा, बजाओ। हाँ, नहीं बजाओ। की भौजी, अहाँके की होइया ये? की कहू, भोरे भोरे जे निकललियै ये अगना में से हवा लागि गेलै ये, हवा। माय के माय। हाँ। अते बड़का जनावर के हवा लागि गेलै? हाँ, हवा लागि गेलै ये, गर्दन तऽ हमरा टेढ़ होइबे नहि करे, एन्नी घुमैया ने एन्नी, आ सीधे ऊपरे मुँहे तका रहल है। ओ हाँ। यानी कि खाना पीना अंगना घर बर्तन बासन कुछ नहीं भेल छै? आब वहे कहियो दाइ, गर्दन नीचा मुँहे होते तब ने अंगना बहारतियै, गर्दन तऽ ऊपरे मुँहे है, ऊपरे मुँहे। सही बात कहले, गर्दन तऽ ऊपरे मुँहे है, तऽ आबे में हम की कहि सकै छियै ना? हाँ। दाइ। हाँ। की आइ भाइ? और हाँ हाँ। लिअ। ऑर्डर करै छियै, ऑर्डर अखन ते करबै हम। ऑर्डर कर दिअ। हमरा ला चिकन चिली ऑर्डर कऽ देब ये दाइ। आब ई लाठिए हमर चार्ज करतै, लाठिए। गेदा गेदा। और बड़की। आब बुखार ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै बुखार, आब बुखार नहीं है, नहीं है। छू के देखिए ना, हाँ, छू के देखिए। हाँ, ना ना। नौटंकी जगला मार डंटा से हम ना बड़ जरा बैस गेल छ भौजैया, तू माथा पर चढ़ गेल छ, मार डंटा से हम पसार देबो हम चूरा झिका। लाठी के, लाठी के कोन जरूरी है? लाठी के कोन जरूरी है? अहाँ एलियै, गर्दन कनका कनका हिल रहल। कनका कनका हिल? ए, कनका। वो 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 वो। कनका हिले? हां। अरे तुरकी आइए नाना जी। हाँ ये भौजाई जी। ये देख दे, आ तो मैं सच के दुकान खोल छुलिया ठीक हो गेल। हाँ, आब नहीं न। अगर ज्यादा नौटंकी दुन्नू कइले त कह दै छियो हम दुन्नू के मार डंटा से, मार डंटा से नहीं डांट तोड़ दै जाय कोई सब त फेर कथिला बर्तन में हम ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। दुन्नू मौगी कान खोल के सुन ले, जा रहल छी बथानी पर, भैया लग बैसल छी हम। जल्द से जल्द खाना बना के बता लकैया। रौद में से आयल छी, माथा हमर गरम है, माथा गरम है, जल्दी कुछ लकैया, जल्दी कुछ लकैया। जी, आ उ अथी कथी कहे ओकरा भर के जे ग्लूकोज भर के गे। हाँ, वो लेके आबै जल्दी लगे आ पहले। हाँ हाँ, लेके आबै छी, 2 गिलास लेके आबै छी, 2 गिलास के धो छी, धो छी की की कहू। मोन ये नहि करे है दियादनी। बर्तन बासन मजे के ये दियादनी, की कहू, एते तऽ लोक के साउसो माय दुख नहि दै है, तते ही धोछिया हमरा दुनू दियादनी के दुख दै है। अपन सबके सास आँय? रहते जिंदा गे सेहो दैया, बुझाइत गे नहि दुख दैया। दितै। आ जते ई धोछी के बियाह शादी जब भेल है ते अपना घर द्वार नहीं रहते, अत्ता पर आयल है त मलकिनी बनेला मलकिनी। बाप भाई के करेजा पर दाल दरर रहल है धोछिया। लेकिन एगो बात ये हाँ, ये दियादनी, दियादनी। एकरा कुछ न कुछ करे पड़तै, तभिए ई धोछिया नैहरा छोड़ के सासुर जैते। करे कथी पड़तै? कहलकै या ना उ कथी कहि ओकरा? ग्लूकोज। ग्लूकोज घोर के ले ले ग्लूकोज आवेला में सोडा मिला दै छियै। हाँ। आ धोछिया पीतै हाँ। तऽ एकरा गरझर्री धऽ लेतै। आ गरझर्री धरतै तऽ ई ससुरा भागतै। अपने मने भागि जेतै। उहे काज चलू। करै। हाँ, चलू। भैया, एहिबेर खेती सब नहि रोपै भऽ? पानि भरपूर देखै छी होइ छै, कनि मनि पानि भेल, अथी भऽ गेल आ पटा कऽ हमरा कादो करबऽ पड़त, आदो बाबऽ पड़त, की तऽ करबै? सही बात, बारिशे नहि भरलै, ओहि लऽ कऽ सबटा खेत मे लेट भेल जाइ है कि धान कहिया रोपेतै नहि। आ धानो पछता भऽ रहल छै। सेहा तऽ। भदैया सब केना होतै आब? तेहन समय केना जा के रहल। दुनिया चलतै से कुछो नहि समझ मे हर आबै। चीज महगाई छै, पटौनो सब 200 रुपये। तऽ जब खेती बाड़ी होबे नहि करतै, महंगा तऽ होबे करतै। हँ। नानाजी, कहलहुँ कि अहाँ जे कहले छलियै ग्लूकोन डी लाबेला, ग्लूकोन डी ला के देलहुँ हँ, पी लिअ। एगो अहीं तऽ छी जे अच्छा ज्ञान अच्छा बुद्धि सिखाबै छी। सासु मरलाके बाद आब जाके एहसास भेल हमरा कि नहि, हमर ननद घरके गार्जियन है, तऽ हम अपन ननदके कहल करू, ननद जे जे कहै से से करू। आ हमरा सबके माथ पर के छै? कोइ छै अहाँके छोड़िके? ताहि दुआरे अहाँके सेवा पानीमे कोनो कमी नहि छोड़बै ननद जी। अच्छा, पी ठीक छै। लिअ। हाँ। ई बात जे अगर पहिले बुझितै तऽ एते नीक न करऽ की पड़तै। कहै छी? जेना जेना कहै छी ओना ओना करैत चलि ई जेबै बुद्धि तऽ कोइ हमर दिक्कत घास चढ़ै चलि गेल छलै, नहि ज्ञान छलै। आइ जे अहाँ डंटा देखलियै, ओहिपर हमर बुद्धि पटापट पटापट आबे लगलै। हाँ, पी धो छी। गे छोटकी, बाहर निकल तू, ओतऽ कथी हुलकुल मुक मार छी गे? हे भगवान, ई भूत है कि शैतान? केना देख लेलकै? कथी हुलुक बुलुक मारै छियै? ए, कहले कि इनका ए, ठंडा चाहिए रहा, ए, उ फ्रिज वाला पानी। हे, हाँ हाँ। हमरा बुझ पड़े जरूर कोई न कोई बात छै, जरूर एहिमे है ग्लूकोज में कुछ गड़बड़ छै, तब ने दुनू हे हे दाँत फाड़ी अपने मने। अच्छा हाँ, कल एकटा गिलास लाता। उ, का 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 कथी का का कथी करबै? कथी करबै? ई दुनू में से आधा आधा कनी तोरा दुनू के पिया दै छी। जा। उ, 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 हम अथी कहले छियै, ए, सावन के सोमवारी, सोमवारी। अरे सावन के सोमवारी आइ सोम कहाँ छै? आइ तऽ बृहस्पति छै आ तू आइ सोमवारी केने छै। बुझि गेलियै, एहिमे कुछ ने कुछ मिलल छै। रुक, तोरे दुनू के हम पियेबौ, हम नहि पिए वाली छियौ, नहि पिए वाली छियौ, रुक। हे भगवान, की भेलै नहि भेलै से बात हम बुझबे नहि केलियै। जाइ छी अङ्गनामे आ तब हमरा पता लगतै। पी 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 सबटा। तू छोड़ली हे तोर माय के बाकी छै। पी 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 सबटा। आह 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 कही my के my, तब तक कहियो दुनू धोछी भजैया हमर एते प्रेम से लऽ कऽ कैला एलै। हँ, ओ इस एहिमे तऽ छलै सोडा मिलौने, ताकि हमर ननद के पेट खराब होतै। पर भाई, की भेलै हन आ से नहि के भागल गेलै रौ? पूछै छियै दाइ से, दाइ गे, की भेलै से भागल गेलै? की भेलै या? हाँ। ओकरा सबके ओकर करनी के फल मिललै है। जे दोसरा खातिर गड्ढा खोने छै ना, ओहि गड्ढा में इंसान एक दिन खुद गिर जाइ छै, से भेलै या। ते भागि गेलै। हँ। तू डटलही? हँ। हम किया डटबै? हम किया डटबै? ओ तना दोगल गेलै ने आ से नहि के। जा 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 जा। की भेल कनिया? आब मन केहन करै छै? बिल्कुल। कते गैस चढ़ै छै से नहि हे भगवान। छी छी। देखा देखा, कखनो चलै छै, दौगतो देखतो तखने भो सीधा पपचा दै छै। बेशरम भऽ गेलै हन दुनू के दुनू मौगी, बेशरम भऽ दुनू गेलै। जगह छै। देखा, तोहर कनिया तऽ आरो भऽ गेलै, तोहर घरवाली। की भेल हन छै पता छी? पेट में कते गैस बनि गेल गे माय गे। हर बाप लगले रह जा। गे गे, भागे दे, भागे दे हमरा। बाप रे बाप। गदैया गदैया, जब एकर दुनू के ई हाल होय तऽ हमर की हाल होय? ता ये दियादनी, ये जखन से सोडा वाला पानि पीली तखन से भड़ाम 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 भड़ाम, जेना बुझाय कि बम फूटि रहल है। 50 बेर पेट झरलक। गे 50 मैया बेर। गे। दौड़ कऽ आबै छी, दौड़ कऽ जाइ छी, दौड़ कऽ आबै छी, दौड़ कऽ जाइ छी। बर्दाश्त नहीं होई है। ई धोछिया साउसो से बढ़ के दुख दै है। एते लोग के साउसो नहीं दुख दै है। ये के दाई के दियादनी। दाई आ ई नोना धो के घर में नचनी नाच नचैले है, लेकिन आब नहीं हम बर्दाश्त करबै। आब ना कोनो न कोनो उपाय निकाले पड़तै। नंदोसी जी के फोन करै छियै, ओकरा बजा के कहबै अपना बहू के ल जाओ एतऽ पर जे दादागिरी जमाबै है। जल्दी। गे माय गे। बुझक हमर कनिया के चल छिछा देखक। आँय, नहि एकरा नहिरे बास नहि ससुरे बास। सासुर में रहै छै तऽ हमरा माय के पेड़ नहि रहै छै, आ नहिरा में छै तऽ हवे भाई भाई भौजाई सबके पेड़ नहि रहै छै। आँय, बेचारी हमर सरोजनी फोन पर कानि कानि के सबटा बात कहलक हन, पाहुन हमरा दुनू दियादनी के छेड़ा छेड़ा भरबैया अहाँके कनिया। बुझक तऽ ई करैके चाही किनो नहि करैके चाही। आँय, ये मोगिया कहाँ रहेगी नहीं रहेगी हमको कुछ समझ में नहीं आता रहता है कखनों के। आँय, कहाँ रहेगी? हम अपना घर पर छोड़ देते हैं तो हमरा माय के फेरता है। आँय, हमरा माय के एकदम माय पर शोषण दमन करता रहता है, आ सासुर में नैहरा में आया तो नैहरा में भौजैया आर पर शोषण दमन करता है। आखिर जाते हैं, देखते हैं क्या बात हुआ आ किस कारण हमको सरोजनी फोन किया है। अब जाएंगे तकर बादे क्लियर होगा आ तकर बादे समझ में आएगा। ये दियादनी, ये हमरा तऽ पादते पादते हालत खराब यऽ। कहलहुँ कि हमरा आब बजै के शक्ति नहीं यऽ, मन नहीं करैया कि बाजू। ई जब तक पहुनमा नहीं अयतै तब तक हम अंगना में नहीं जेबै, नहीं तऽ ई धोछिया के बेटी फेर हमरा सबके साथ कुछ न कुछ जरूर करत। हमहूँ ताहि नहि दुआरे जेबै ये दियादनी। हाँ। हमरो पेट एते झरलक जे कुछ कही के ना। जा रहे हैं, देखते हैं क्या बात हुआ। आई रहो बा। बड़की भौजी गोर लगता है, छोटकी गोर लगता है। कथी गोर लागब यौ पाहु? अरे के भेल, किया यहाँ सब टग मारै छी? आँय, हमरा तऽ पत्ते पत्ते हालत खराब यऽ। ओ पाइते पाइते हालत खराब यऽ, बुझियौ। आँय, आ अहाँके छोटकी? 50 बेर पेट झरलक हमरा। ओ मतलब अहाँके हेगते हेगते अहाँ परेशान छियै नहि? दवा नहीं बाप रे। मिले यौ पाहुन। किया ये दवाई किया नहीं खेलहुँ अहाँ सब? कहाँ से दवाई खा? वहाँ के घर वाली जब मलकिनी बनल या घर में एक रुपया मरबो नहीं नहीं दैया करैया हमरा अहाँके सबके। घरवाली। सारा कमाई तऽ ओहे रखैया। आँय, हमर सैयो जे कमाइया सेहो कमाई रखैया। की करू, की करू? चलू तो चलू, कहाँ ये हमर कनिया? नहीं जेबै। अरे जाओ ना यहाँ से, आओ। हमर कनिया कता है, कता है? देखाओ तो। घरे में होता है। घर पर है। घरे में होता है धोचिया। चलू तो, ई तऽ हमरा नाक कान कटा देलक। आँय, मान सम्मान हमरा ई गिरा देलक। आगे जाओ। ई नैहरा में आबि के आ ई एते बड़का बात कर रहल छै। आँय, आय कहाँ है जी? आई रहो बा। आप कब आए? हाय चुप ये, आप कब आए, आप कब आए? आँय, क्यों हमने हमको यहाँ नहीं आना चाहिए? देखो, एहन कोई बात नहीं छे, लेकिन कोई तो बात होते ना, और अचानक हमरा बिना बतौले केना आबि गेलियै? अरे सब बात हम तुमको बतेबे करे। हाँ? अब तुमको तो हम बताते बताते अब तो थक गए हैं, थक गए हैं। की बात भेलै? क्या सब सुन रहे हैं यहाँ पे, क्या सब तुम कर रहे हो ड्रामा? कथी करै छियै? बुझिए। कथी करै छियै हम ड्रामा? अरे क्या कर रहे हो? कहाँ है भौजी? भौजी बुझिए, ये यहाँ सब आओ ना। नहीं जेबै। अरे डराइ हमरा किया छी? मारि देत। अरे हम छी ना ये। मोटका पैना रखने है, नहीं जेबै हम। ये ओकर सैये साक्षात खड़ा छै। बड़की आओ, एकरा सबके की केली? एकरा सबके क्या व्यवहार करके चाहिए था? अरे की व्यवहार करिए? हमरा देतै सोडा मिला कऽ तऽ बड चिक्कन, हाँ एकरा सबके देतै तऽ बड खराब। ओ गड्ढा खुनल के हमरा ला गिरा देली एकरा सबके। आइए अहाँ सब हमरा कन्या के घोर के देला गेल छलियै। बता दिए ने, दिए ने। किया? घर में एक रात सुख चैन से नहीं रहे तो ये हमरा सबके। की भेल? ओए कहियो तो पाउन बियाह शादी भेल तो हम उस अपना घर ला संगे ऐसा आराम नहीं करती से एगो रुपया हमर घर वाला हमरा सबके नहीं दे, अब पूरा मलकी ने ही बना लिया। आय क्या सब तुमको अपना से के कमाई पर तो उनको छाड़ मार नहीं कर दिया होता है, हैं? जब भाई के गए पैसा लेता है, काहे लेता है रे? अरे हम पैसा लग से जोड़ क्या घर में लबै छी ना। अरे तुम कौन हो इस घर के मालकिनी हो से तुम जोड़ चित के लाओगे? अरे इतना नहीं पाहुन, हमर घर वाला जते कमाई है सबटा पैसा बथानिए पर ओ छीन भाई लेले। जी। हां, गोर लगता है। नाको दम कैले है हमरा सबके। गार्जियन छै ई तऽ लगतै ना। आ देख कथी ला जोड़ैया। अरे माय गे, रे पंखा के तोता। देखा, गार्जियन देखा। है, उ गार्जियन है। माने छै ना अपन गार्जियन। घर के गार्जियन बनतै कि हमर घर के गार्जियन बनतै रे टुनकी वाला हाँ, कदुआ? तेरी बहिन बेटा मगिया, हाँ, नहीं तन, हाँ, अहाँ शांत रहू, हम अपना कनिया के अहाँके दबाड़े छियै ना, अहाँ शांत रहू। हमरो बहिन लगतै ने यौ। हाँ। तुम कौन हो इस घर के बेटी। जे तुम जोर चित के दोगे? हाँ? बेटी छियै, मालकिनी छियै। हट! अब तुम इस घर के कोई नहीं हो, समझे कि नहीं? जब तक कुमार थे तुम तब तक तुमको यहाँ पे धाई जमाना था, जमा लिए। हाँ, अब शादी शादी हो गया है, अब जितना तुम सासुर में कर रहोगे उतना बढ़िया रहेगा। हाँ, और नहीं तुमको ससुरे बास होता है, नहीं नहिरे बास होता है, जहाँ जाते हो वहाँ से कंप्लेन तुम सुनाते रहते हो। अहाँ हमरा ताना मारबै? अरे तो ताना मारै छै, सबके लग अपना साथ रखै छियै। ठीक है, ठीक है, तुम चलो हमारे साथ, हम जहाँ पे रहते हैं वहीं पे रखेंगे तुमको। पक्का? चलो, चलो पटने में हम ले जाएंगे, एगो फ्लाइट हम लेंगे वहीं में तुम रहना, हम अपन वहीं पे रखेंगे। अहाँ के लाख लाख शुक्रिया कि रछछनी के लेके यहाँ जाइ छी। आब हम कंगलनी दुनू के दिन लऽ के जाइ आब छी। देखा, ई नहि बुझियै कि चलि गेलै घर से उदाम भऽ दियै, फोन करतै फेर? आबि गेल हम। फिर चलिए। अहाँ कोई नहीं छियै एकरा से कुछ कहे वाला। कोइ नहि छी कहाँ ना। चलि गेल। भने चलि जा चाहै छी, फ्री भऽ गेलहुँ की? हैं? भौजी आब तऽ हम अपना कनिया के लइए जाइ छी, आब अहाँ सब चैन से रहब। ठीक छै। दाइ, भगवान केहन रहै आब छी? नहि आबै। जाउ। आब नहीं आबै देब हम। कोनो चीज के दिक्कत होतो ना तो हमरा तू फोन करिया की? ठीक छै दाइ, हम फोन करब। खबरदार मोगिया हा नहीं तन अपना बहु नंग रहू, हमरा बहु नंग जाय के कोशिश नहीं करू अहाँ। हमरा कोनो चीज के दिक्कत हेतै तऽ हम फोन कऽ के बजेबै कि नहि बजेबै? है कथी दिक्कत है? तोता बहिने के लेके रह जो, आ हम जाइ छी अपना नैहरा में, नैहरा जाइ छी अपना। कहते जते कमा खटा के अहाँ अपना बहिन के हाथ में दै छै ओ तऽ बहु के दियौ ना। एते एकरा ज्ञाने नहि छै। चुपू, बहुते ज्ञान छै। चलो चलो तुमको हम पटना में रखेंगे, चलो। चल धोछी ये अब काल मस्तुक हटल। देखलिए दर्शक बंधु, दुनिया में ननद होय मगर एकरा लेखा नहीं होय। आइयो शादी बियाह कऽ दै छै बेटी के तऽ अपना सासुर रहतै ने कि नहिरा में आके मलकिनी बने लगतै, इहो कहीं भेलैया? आँय आ भौजाइ सबके काम काज करबतै आ अपने बैठ के खतै। जेहन हमर ननद छलै तेहन अहाँ सब कहियो नहि करब, नहि तऽ जेना हम अपना ननदके घर से निकालि कऽ फेकलियै तेना अहूँ सबके निकालि कऽ फेक देत।